है चाहे यक्के थोपी लगतो कि सोजा मुंहे घुमा देबो ओने के। हैं की बाजै छी? की बाजली तू रे? की बाजली रे? I love you. I love you मतलब बुझै छी? बुझै ने कहै छी दैले कहले बात करैया हमर पछोर छोड़ दे हमरा जाय दे। त बड़ सुंदर लागै छी झुमकी। रे सुंदर लगबै नै बाप में खर्चा करे है रे खर्चा करे तै पर हम सुंदर छी ओइसे बेसी और सुंदर कर देब। चलू न हमरा साथे। अरे हट के रहला कि नै लबड़ा लुच्चा कहाँ के नहीं तन गेला कि नै ओतऽ से? मुँह तो यहाँ लग एकदम साथे जाओ। चल मचरवा रे चूल्हिया में झोंक देबो साथे हमरा जाइ छै साथे जाइ छै कहे नहीं कन। चल आम नर ने जरा पेट फुला दियो आम सब चल न करैया मालदह आम सब। हां हां मालदह आम तोरा हो कन हमरा नहीं यार रे। हमरा नहीं है हमरा से 1 बीघा में। 1 बीघा में रहो चाहे 10 बीघा में रहो हमरो बाबू के है 5 बीघा में। की बुझै छी झुमकी झूठे बाजे जा जो आए अपन रास्ता नापि ले तू जो चाहे आगे चाहे हमरा आगे आगे जाय। आर उ रोक नहीं सकै छी। किया नहीं रोक सकै छी? हम रंगदार छियै गांव के। रंगदार रह या चाहे कुछ रे। हां अखन जे हम भाय बाप के फोन क के कहि देबो त खचार त दतो। देबै कहि कहि दिन त खचार ओकरा बे के पचार देबे। हमरा भाय बाप के नहीं चिन्है छी तू। ओकरा से बेसी हम अपने भाई के रंगदार छी। उ हमर किछो अलुआ उखाड़ि लेतो भाय। जो रे मुंह सम्हार के बात मुंह सम्हार के बात नहीं त थपरिया आबै लगबो अखन ते। तू दोसर गाँव जाइ छी पढ़ै लए से बुझै छी? जायब नहीं। चलू ने अहाँके बढ़िया कॉलेज में लिखा दिम ना। कहै छौ ना हमरा से मतलब की हो रे? की हो मतलब रे? आँय तू जो नहीं अपन आयो तू पहरिया नहीं पहरिया। आँय नहीं मोन लगैया हम नहीं जाइ छी। तो हमरा क्या अथी कर छै छेड़ै छै? साथे पढ़बै दुनू आदमी त नीक लगतै। एक जगह बैसबै हट बात कहलक हमरा झुमकी पढ़ैयो में हम बड़ तेज छी। रहबै नहीं रहबै नहीं रे तोरा जकाँ लुच्चा लफंगा जकाँ हम बौआइत रहू। चल हम पढ़ा देब। गेला कि नहीं मास्टर साहब से पढ़ दे कि हमरा से पढ़ दे? आ ने लीचियो सब खिया चलू ने। हां हां बड़का तू लीची खिबै वाला छै। चलू त गाछी में कते नहीं छै लीची कते के। चुप रे कहै नहीं कह अपना त जुड़बे नहीं करे हो कना तू हमरा खिबै ले जाइ छै। हमरा नहीं जुड़ै छै तब ने अहाँ के कहै छी चलै ले। अहाँ जे कहबै से हम लिया लिया गिलट के दाल के रह हमरा लग से गेला कि नहीं? कथी छियै रे कथी छियै? हां देखे में सुंदर लागे छै मोन होइया। देखे में सुंदर लागे छै त की रे एहि के मतलब तू हमरा छेड़ दीही? यो सर पढ़ै ले जाय यो सर यो तुम मंदिर में शादी कर यो सर अनहेर तोरे से हम बियाह करब रे। ए बहिन की भेल रे? क्या कर भाई साहब की कहै छी? एकरा क्या तू टोको दै छी देह में क्या सटै छी? अच्छा अहाँ तू जादे रंगदार भ गेली की ककरो ई छी हमर गर्लफ्रेंड आ तू टोक दी ओकरा देह में कथी के कहिया के गर्लफ्रेंड रे? कहिया के गर्लफ्रेंड? कहिया से गर्लफ्रेंड छे छे में गर्लफ्रेंड चूचे तोरा हम पूछे नहीं छियो आ तू हमरा पूछ लागल पर। ओ भाई साहब काहे छेड़ रहे इसको? हां भाई साहब तू बाज नहीं सकै छी तू एक पे न बाज सकै छी। ई हमरा तंग के या परेशानी करैया। ओ भाई साहब काहे लड़की के अथी बोल नहीं सकते हैं आप। पाती पाती ताके घर में बस तो ठाड़ कर देंगे क्या बुझ डॉक्टर है अथी है मुंह लगनाइ बेकार छोरा छापला गलती भ गेलै भागे खच्चर डॉक्टर नहीं तंदे देखी त ओकरो कना दबाइ ए ए ए टुमकी वाला रे आना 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 झाइटे दै छौ सत बरना बरनी लकी कुछ से कुछ करे लग किया हमरा गुस्सा जाइ छै? हट करा हट के जो आगे जोड़ी ठीक है चल त जोड़ी ठीक है त की रे? हां की तू जे चाहै छै से हमरा से बियाह करती से हम किनो करे वाला छी। अहाँ के गार्जियन से बेसी अहाँ के मानदार तोरे से रे तोरे से गार्जियन से बेसी पाइ छै। पाइ हो त पाइ लगे धुइ धुइ के चाटब रे। जतऽ घुमबी ततऽ घुमा दू। हमरा नहीं घुमै के शौक या। ई हाथ में देखै के खाली सब रंग बिरंग के चूड़ी सब पेन्ह। हां हां रहै छै सोना सब देखै अखन कुमार बार सब किछो नहीं छै। हां जहिया बियाह हेतै ने तहिया हमरा से खरीद के देतै त ओइ से पहिले हम दऽ देबै। कथी के छियै कथी छियै? हरेक माल छियै। चल ने कर लै छी हरेक माल छियै से 10 रुपया में जाके गाछी में शादी कर लै छी। गाछी में कहली कथी छियै रे? हां कथी छियै? हमरा एकदम गुड्डा गुड्डी के खेल है से जाके कतौ खेल लियै। हां उ बढ़िया होइ छै कऽ लै छै अपना पसंद से। हमरा नहीं तंग चल कर नहीं त कतौ ऊंच नीच भ जाय त हमरा मुंह देखाबै लायक नहीं रहब। ए बाप के से पगड़ी गिर जात हमरा। ध्यान के शादी कर लियै। शादी कथी कऽ लियै रे? आ कहै छौ तोरा हे हमर गाल नहीं छुअल कर बेसी। गाल छुआ छै ना तो हमरा मन होया कन थपरियाबै ना खा जाओ गाल के खा जाओ। दाय गे दाय ई लड़की के इशारा किया छे रही है? तू के बुझै छी रे? हमरा के बुझै छी? हां एहन ओहन लड़की रे, एहन ओहन लड़की रे, खानदानी लड़की छी रे। ओइसे बेसी हम अपने खानदान रे, हम अपने ने चाहे छी हम बाप माय के पागल नीचा करी दी। हां इज्जत बचबै छी रे हम। ए बाप अगर ओहन रहतिए ना एहन ओहन त 75 गो छाड़ा हमरा पाछे रहे। बाप ने भाग चल बाप ने के बौआ रिंकी बौआ ई के छथिन? ए अहाँ बाजि नै सकै छी के छथिन? देखियौ ना हमर छै गर्लफ्रेंड। आगे कथी लागै है? गर्लफ्रेंड गर्लफ्रेंड केकरा कहै है? ककरा कहै है? अब अहाँ कहियो भौजी बड़ी काल से हमरा परेशान के नहीं है। अब कहै जाओ मर जाओ। हाय अहाँ के शरम नै होइए? गांव के हम अपने रंगदारी छी। अहाँ के माय बहिन नहीं है? अहाँ के किछ कह दे बाद में करब। एक बित्ता के त छेबे छी। एक बित्ता से न बोलिए। अब एने दाया एने आओ। अरे सुन हे हटो ई मुन से बर्बाद बात वाला हट के रह, हमरा नंग से हट के रह। देखी ने बेचारी के केना तंग करे है। आइए ना क्या बात हमरा सब दिन ने तंग करैया ई। आगे सब दिन ने तंग करैया। अब या का अहाँ के सब दिन तंग करैया त हम मां मां के नै कहै छियै? आइ कन पोखर के पास चुमा लइए के हम गई मैं आ गई। आई आई क्या दाई मर्दाबा से कोई बचा दिया ये। देखियो कना के नहीं है। क्या निर्लज्ज छियै? लाज नै होइए? अब एते कौ परेशानी केलकै ये आना में हम पढ़बै लिखबै ये। नहीं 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 चुप अहाँ शांत रहू। एकरा त हम बढ़िया से सबक पोखर के खेत में चार पोखर के। हां त जो न त मर जइहा ओए पोखर में डूब के। जो न पोखर में डूब के मर जइहा। हम गेलक नै। बाय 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 के नै छै। एना किया करे ए छौड़ा? ये पता नहीं ये क्या नहीं लुच्चा लपंगा है कन। जइया जइया हमरा ई टकरा जइया रास्ता में तैया तैया हमरा त तंग क के छोड़ दैया। के दाय के दाय एना में त कान सब पकड़ैत रहैया। अब हम कांच कुमार छी, अगर जे कुछ भ जायत वही ना त कतौ मुंह देखाबै लायक रहब? कतौ मुंह देखाबै लायक रहब अहाँ? शादियो बियाह हैत नहीं हैत। अब ये कहती ई सब बात अहाँ अपन मम्मी के कहियो बाबूजी के कहियो तब ई छाड़ा के सबक सिखैतै। अब की कहै छी हम my बाप के त एहि दुआरे नहि कहै छी कि गई my गई वाला रे सारा दुआ रे हो गया। तू क्या जो नहीं अपना my बहिन के चुमा लिहा। अब दिन केने शादी कोनो अथी नै चल तू कतौ चल कतौ जेबही हमरा साथे कतौ जेबे? शादी कर लेबू गेला कि नै तू हमरा लग चाहिए रह। अब तू तो निकल भागै छै कि नै मगिया? किया देखब हमर गांव के बेटी छै त हम एकर साथ देबै कि अहाँ के साथ देबै? हैं हमर छै तब अहाँ केना बुझै? अहाँ के की प्रूफ है? हमरा त बहुते प्रूफ छै। बताओ बताओ किताब में छै लिखित। तोरा से हम कॉपियो मांग लियो रे, लीडो मांग लिया, जे मांगै छै हम दऽ दे। बोले मांगै छलियै एको बेर से को हम किया मांगिए तोरा से? तोरा से ने हम टोका चाली केने छी त तू किया हमरा टोकरा? जी में गड़ गेल। बुझियो बुझियो हम त my बाप के दुआरे नै डरे बतबै छी। सुनू ना कि इज्जत मान लिया। अहाँ के कोनो चारा नहीं है, अहाँ पुलिस के फोन करू समझलिए? पुलिस के? हां पुलिस एकरा जखनी हथकड़ी लगाबे ना तखनी एकरा बढ़िया से पता चले छै। ठीक है कहलो एकरा पकड़े दिया, एकरा पकड़े दिया। हां पकड़ू आ पुलिस के फोन कर। मोबाइल लाओ मोबाइल लाओ पुलिस के फोन कर। नहीं नहीं पुलिस के नहीं सही बात नहीं भौजी। कुट्टी कुट्टी नहीं नहीं जब तुमकी वाला जब पुलिस के हाथ करे लगतो ना आ जब अंदर में तीन छाड़ के भीतर में ढुकेता तब पता तब हमू एकले के फंसा देंगे। पेट में है ना बउआ बस कह देंगे ये हमरे है। हां हां अरे कथी के रे तोरा से कहिया मिलियो? कथी के नहीं कहिया की के लियो? कथी के बहुत लाओ तो फोन फोन लाओ करिए ना हम फोन लाओ हम अखन देखिए देखिए पकड़ू ये पकड़ू ये किनके वाला भागल ये रे सारा दुआरे ठार ठार रे मचरवा हे हे ठार लकबा धरौना। जब पुलिस के नाम लेके त केना भाग गेलै देखलियै ना? एना ही होय है। एना में त हमरा जान जोखत में पड़ जात कहियो। ठीके में अहाँ के जान जोखत में पड़ जात। अब अहाँ कहियो एना में केना पढ़ै लिखै ले हम एबै? यही ना बात है से कहू। दर्शक बंधु अब अहें सब कहियो कुमार लड़की एना में केना जेतै हाट बाजार पढ़ै ले? केना जेतै? ये एहन एहन छौड़ा सब लुच्चा लमफंगा सब तंग करतै तो एना में तऽ मान मर्यादा सब मिट्टी में मिल जेतै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन ई लुच्चा लफंगा छौड़ा केलक हन परेशानी तेहन अहाँ सब कखनो नहि करब। कोनो कुमार लड़की जा रहल छै पढ़ै लए तऽ ओकरा पढ़ै लए जाय दियौ। ई नहि कि ओकरा साथ छेड़खानी करियौ। छेड़खानी करबै तऽ देखियौ ओ नहि पढ़ि पेतै, नहि आगे बढ़ि पेतै। ताहि दुआरे एहन एहन छौड़ा मिलत तऽ मारबो खूब करब, अहाँ सब मारबो खूब करब, जेनाकि हम मारलियै एखन छौड़ाके।